अच्छा, ई कते विद्यार्थी हेतै अहाँके स्कूलमे? 2742 गत शैक्षिक सत्रमे हमरा लग बच्चा छलैए, शिशुसँ लऽ कऽ 12 तकमे। आब एहि चालू शैक्षिक सत्रमे हम ज्येष्ठ 15 के बाद एक्चुअल तथ्यांक देब। तथ्यांक देब। केना सम्भव भेलै एते विद्यार्थी सामुदायिक विद्यालयमे सेहो पढ़ि सकै छै? सामान्यतया सुनब बड़ा कठिन छै। केना ई सम्भव भेलै? चूँकि मात्रे अहाँ यदि नेपालिए पढ़ा देबै, अंग्रेजिए पढ़ा देबै, ताहिके आधार पर एतबे तऽ दोसरो स्कूलमे जैतै, लेकिन अपने एना स्कूलमे छै केना? जे देखियौ जे मुख्य बात कतऽ छै जे सुलभ ढंगमे आ समुदायके विश्वास जीत कऽ। अपनेके एकटा आश्चर्य लागत जे हम आइके डेटमे 17-18 वर्षसँ हम प्रधानाध्यापकके रूपमे छी, मगर हम एको साल बिना समितिके नहि छी। कई ठाम अहाँ देखबै बहुत विद्यालयमे व्यवस्थापने समिति नहि गठन होइ छै, मगर हमसभ समिति गठन कऽ कऽ समुदाय सङ्गे भीज कऽ समुदायके चाहना अनुरूप